हे कनिया। हाँ माय। हमरा तो ये समझ में न अबिया, तोरा एते कहलियो घर में रहा, घर में रहा, अभी नया धया कनिया छा, अभी इतने चार गो लोग देखते चौरी चाचन में तो कथी सोचते आय कि नया कनिया बोरिया के घर से निकाल देल कि अभी भरखरे बियाह भेली तकरा। आई माय, दुनिया कुछो बाजो, हमरा वैसे कनिको फर्क नहीं पड़े। घर में दुख तकलीफ देखे छी त हमरा रहल नहीं जाइए, वैसे हम काम करला चलि एली। कथी कहियो कनिया, आब घर के परिस्थिति तेहने से तहु मजबूर भ गेला। आ कहलियो ह जेठकी कनिया से भेटी छो, बात उत होइ छो कि नहीं? कहाँ माय, जहिया से दीदी गेलै तहिया से बातचीत तऽ भेबे नहि केलै। अहाँ तऽ भेटऽ के बात कहै छी, हमर चंडाल जे भौजी अइ से ही मना करि देने। हमरा नहीं बुझाइए आब तोर भौजाई ओकरा आबे देती कहियो। उ छल घर में तऽ हमरा बुझाइ छलै एगो सहारा हब, आधा टेंशन हमर दूर छल। कथी हम करू से न जानी। माय कथी भेल? ओ बाऊ बाऊ खूब जादे दुखाए कनिया। ये माय अहाँ जाके बैठ रहू न, कहैत रहै छी नहीं काम करू तऽ। केना बैठ रहबै, खेत वाला के खेत नहीं कमा देबो तो उ पैसा नहीं देते, कथी हमर काम पड़ल है, पैसा कथी के दियो? ये माय हमरा पैसा तैसा नहीं चाही, पैसा से पहले तऽ अहाँ के जान यऽ हमरा लागी। अहाँ चुपचाप जाके बैठू एला। कनिया तू बात नहीं बुझी छो, खेत वाला होतो तो दोनों सास पुतोह के बात कहतो। छोड़ दो, ठीक भऽ जेतै, जा कनिका देर में ठीक हो जेतै, जा। अब अहाँ बात नहीं मानै छी तऽ हम कथी करियै माय? काम कर ने ठीक हो जेतै, जा न। बुढ़बो गेली ओम्हर से कोनो खोज खबर नहीं कि जान गेलै काम लगलै कि कथी केलकै नहीं भेलै, कथी हम करू? की भऽ गेलै 2 दिनसँ ओहि लेबरमे खोजैयो लए नहि अबैया, एकोटा ठेकेदारो सबके नहि देखै छियै। 2 दिनसँ बैसल छियै, भोरे आबै छियै 6 बजे आ बैसल रहै छियै, 3 बजे घुरि फिर के फेर चलि जाइ छियै रूम पर। केना हेतै? से नहि कोइ अबै छै। आइया आइयो कुछ है वाला नहीं छै। अरे ई तऽ राम नारायण भाई जकाँ बुझाइया। हौ राम नारायण, मर एना बाजार में तू कतऽ? कत की कहै छा? आँय? कतऽ? हाँ। नहीं पूछ जे कतऽ छी से, हालत खराब है। मर की भेल छौ? ओ की कहै छा, तोरे पोठिया के लऽ कऽ हॉस्पिटल में छी। हॉस्पिटल में? कथी भेलै से हौ? ओ एक्सीडेंट भऽ गेलै, ठोकर मारि देने ओकरा, बहुत हालत खराब है। एक्सीडेंट भऽ गेलै? हाँ। अबे बात केना करबै अब? अरे पटिया हम बुझाइ चलिए कुछ नहीं कुछ आता है। मौगी जी का केना गेहूं ना पसारने छै, जाके देखबो। आय कले जे हमर आँखि फरकि रहल छलै, हम बुझाइ छलियै कुछ नहीं कुछ आता। तो तोरा कल्ला से ओकरा ठीक भए जेतै? आँय? अरे पटिया। चलो ना, चलो ना, देखै छी। ये चलो तब ना होतै। कतऽ चलो कनिका हमरा चले ना। चलो चलो चलो। ठीक रहो ना, काम दे। देखा देल गए, एगो बात बुझली है? गे कथी भेलो तोरा, केला ओते हपलेस भेल छै? गई हम हपलेस एहि दुआरे छियो, तोरा पोठिया के ठोकर लागि गेलो। ठोकर लागि गेलै? कतऽ केना के ठोकर लागि गेलै कोन हमरा? गई हमरो मालूम नहीं है, हमर बाबू हॉस्पिटल लग गेलो पोठिया के, तो हमरा छलो हॉस्पिटल से फोन केने, ताहि दुआरे हड़बड़ायल तोरा अइलियो कहऽ लागी। कथी भऽ गेलै हमरा पोठिया के? हमरा आबिते ओकरा कथी कथी भऽ गेलै, केना ठोकर लागि गेलै, केना होती केना निराधिका लऽ चलना हमरा ओकरा लऽ, हमर बड़ मन व्याकुल होय ओकरा देखला, लऽ चलना। गई तू पहिले चुप ना, तोरा हम केना के लऽ जियो, हमरा नहीं देखली कोन हॉस्पिटल हो नहीं हो कई कर। तू खाली हमरा लऽ चल, हम अपने पता लगा लेबी कोन हॉस्पिटल हो, खाली लऽ चल हमरा एक बार ओकरा लऽ। अच्छा ले तू चुप, चल हम गाड़ी पकड़ा दे छी, चल। महारानी कतऽ कतऽ के सवारी कसना छियै? दिल्ली के जो पटना के हर बार आयल छी अते। नहीं कतू भौजी, हम कनी बाजार से अबै छी, इमरजेंसी है। आइ गे, एहन कोन इमरजेंसी पड़ि गेलो जो तू बाजार जेबी? हम नहीं छी जाय वाला। चुपचाप घर अंगना के काज कर, बहाना मारे हब। ये भौजी, ओना केला बोलै छी अहाँ? कनी जाय दियौ ने, पोठिया के ठोकर लागि गेलै। ए, ठोकर लागि गेलै? जे भेलै से बहुत बढ़िया भेलै। आ तू करे नियम धरै छी, तोरा ओकरा से कोनो रिश्ता नाता नहीं हो। चुपचाप अपना घर में रह, बुझलै? कतौ जाय के जरूरत नहीं पड़तै तोरा। भौजी, कैला अहाँ एना बाजै छी? हम अहाँके गोर लागि कऽ कहै छी, हमरा जाय दू। हमर घर वाला वही जिंदगी और मौत से लड़ रहल है, आइ अहाँके मजाक सोचैया। कोन घर वाला? कतऽ के घर वाला? एहि घर से अहाँ एक कदम कतौ रखबै ना तऽ बिना हमरा परमिशन के नहीं, बुझि गेलियै? ये भौजी, अहाँ दिल के कते पत्थर आदमी छी आँय? एहनो हालत में अहाँ ओकरा भेंट करे ला नहीं जाय दै छियै। हे, अहाँ तऽ चुपे रहू, हमरा सिखाबे के कोशिश अहाँ नहीं करू। जेना अपना बिगड़ल छै तेना हमरा ननद के बिगाड़ऽ चाहै छै। चुपचाप निकलू तऽ हमरा अंगना से। हे, अहाँके जे मन है से करू, बुझलियै कि ने? अहाँ एगो भौजी छियै के कथी छी? अहाँके ननद है कि नौकर हवा? ननद रहे, लेकिन ये आब ननद नहीं रह गेलै, ई घर के नौकर है, बुझलियै? चलू निकलू तऽ हमरा अंगना से, जा तऽ आबै बुद्धि बाट। आ तू चल। हम भौजी जाइ छै ना। चल, जा घर में जा। हम तऽ चाहै छी कोन फुटा कहिया मरि जा जे हम ओकर श्राद्ध देखियै। अरे बउआ। हाँ बा। जे तोरा ठोकर मारल को तकरा चिन्हली कि नहीं? हो बाप, कहाँ चिन्हलिए? जाइत रही पथारिये में, ठोकर मारि के भागि गेलै ओ। ओकरा चिन्ही नहीं पैलिए हम। कम से कम रास्ता बाट जे चलै छै तऽ देख के चलबा से नहीं हेतौ? कहत झूठे के ते भऽ गेलो बीमारी, बिना दुख के दुख। की करबह, जे नसीब में होय के रहे से तऽ भऽ गेलै ने। हम तऽ जानि के तऽ नहीं केलिए। यो रामनारायण के लिए हिसाब करबो अभी तक नहीं। यो कथी करे? अरे बउआ, कते पाइ भेलो नहीं भेलो, हमरा तऽ कुछ नहीं पूरा छौ रौ। हमरा बुझायो बाप, पैसा बहुते लगतो। देखलिए दवाइयो सब बहुते देने ही। कर्जा में जान डुबेला हमरा मन तऽ ठंडा भेलो ने। तोहर कतबो हटै छी तू बात। केना केना? ठीक है। हौ, एना की कहल? हिसाब सब भऽ गेलो। अच्छा। जमा भेल ओकर 20,000 रुपया। 20,000? 20,000। बउआ, ओते पाइयो कहाँ छै हौ? पाइयो कहाँ से? पाइ उपाय करऽ पड़तौ ने। आई हो, अब बाद में दऽ देबै तऽ नहीं हेतै? अभी चलि जतियै। हौ, ई तरकारी बाजार है जो उधार देतो तोरा हैं? ई दवाई दुकान है, हॉस्पिटल है, बुझल? उधारी तुधारी नहीं चलै छै। एते देर तोरा उधारी कर देलको बिना पाइए के, सेहो बहुते बुझ। और रामनारायण, ये तऽ एना कर न, हम जाइ छियै घरे, घर से व्यवस्था कऽ के चलि एबै, ताबे तू रह न ये। आब तो हमरे बनकी लगाबा तऽ ई नीक बात भेल? हमरा फुर्सत है? घरे केओ नहीं, एगो बेटी कथी कथी करते, हम नहीं रहबै। अरे, एते खाल से छेबे कयल छलै, कनिका देर और रहबह तऽ की भऽ जेतै? हम एना कर, तू वहीं बैस, हम पाइके उपाय करने अबै छी, होतै? हौ, आ पड़ोसिया तू छह तऽ ककरा कहबै? मानि लिअ अखन जे तू समयमे छौड़ाके हॉस्पिटल नहि अनतीह तऽ ई छौड़ा मरि जेतियै ने। कनिके देरमे हम आबि जेबै, तू बैठ न। हो काका, सहिए बात कहियो बाप। बाप के जाय दो ने, अपने उपाय कऽ के लैती नहीं पाइ। तो तो हमरा मुश्किल में दऽ देला दूध तोरी के, हमरा फुर्सत नहीं है। अच्छा, एना कर, जा तो जल्दी जा, लेकिन जल्दी है यार। हम जल्दी एबै, तू ताबे बैठ, ताबे हम चलि एबै। जा जा, जल्दी जा, जल्दी जा। अरे। आय। निमन चलिए, बैसिए होइए। होते। जा जा, जल्दी जा, जल्दी आइया। ओहो। आयो काका, जे हमरा ठोकने है, आ जाके पुलिस कंप्लेन करबी तऽ ओ पकड़ैती कि नहीं? जे गाड़ी वाला ठोकल खो तकरा चिन्है छी? ओहि गाड़ीके नंबर याद है? तऽ किछु तोरा यादे नहि हो, किछु तो जानबे नहि करै छी, तऽ कोन आधार पर पुलिस ओकरा पकड़तै से कहतऽ? हो काका, तऽ हमर दुश्मनी कहाँ केकरो से छलै आ छबो छलै तऽ ई कनिया के भौजी न है, ओकरे से। हमरा बुझाइ होती ओकरे हाथ हो एहिमे। देखिए, ओहो तऽ देखने नहि छी, तो नहि सुनने छी ओकर बात, लेकिन एकटा बात भऽ सकै, शंकाके आधार पर ओकरा पकड़ि सकै। जनी तो पुलिसमे निवेदन देबही तऽ शंकाके आधार पर ओकरा पकड़ि सकै। हो काका, एगो उहे उपाय ओकरा पकड़ऽ के लागी। अच्छा, पहिने ठीक तऽ भऽ जाए बढ़िआँ जकाँ, तब ओ थाना फौजदारीवला बात सोच। होते काका। आँय? होते। पोठिया रहू। हाँ काका। बड लेट भऽ गेल हमरा, बुझले? तोहर बाबू नहि आबऽ वाला हो। हो काका, कनिका खा रुका न, पैसा उपाय कऽ के अबित होती बाप। अब कछ लागि गेल हमरा। एना कर न, ताबत तो रह, हम जाइ छी। तोहर बाबू तऽ अयबे करतौ। हो काका, हम असकरिते केना ये रहे, हमरा प्यासो लागि जाए तऽ हम केकरा कभी पानी दे लागी कहब तऽ? तू तो तऽ आरो जुलुम कऽ के धऽ देने हमरा। अब तोरा झाड़ा पेशाब करा वाला हमरे तऽ रहू। तोर बाप गेलू से गेले रहि गेलू। हो काका, कनी देर तऽ अस्थिर रह, कोनो उपाय कऽ के तऽ हमर बाबू अबित होते ने। रे पोठिया रे, अपन गाम हेबे करे कते दूर से कहता हैं, आधा घंटा के रास्ता, आ तोरा बाप के गेला भोल 2-2.5 घंटा, कखनी अतो? हो काका, कोई अपना बेटा के एहन हालत में छोड़ देतै? हमर बाबू अयबे करतै। तऽ कहाँ एलो? हमरा बुझाइए तोरा बाप के कोई उपाये नहीं दी गरीब टाइम। हम अपने जैती तऽ कोनो न कोनो उपाय के काहे जैतियै, जल्दी चलि जैतियै तऽ सब रिचार्ज करा देतियै। तऽ ल काका, आब एहिमे हम कथी करी कहता? अच्छा ले, तो टेंशन नहीं ले, बुझले? एक बेर जाकर काउंटर पर जाकर देखै छियै आ डॉक्टर के कहै छियै, अपने हम मिलबै छी बात। होते काका, केना मिलावा बात है। होते। हमर बाबू कैला नहीं एले? हमरा बुझाइती गाँवमे कोई हमर बाबूके पैसा नहीं दैत होते, ताहि दुआरे नहीं एले।